ने हँसियौ ने सजनी गुलाब कहैया फूल झड़ि झड़ि हे फूल झड़ि झड़ि अहीँके श्रृंगार करैया कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैया। तुझको मैं ना देखो झटकल झटकल जाइ छी। कखन अयतै पता नहि। सब दिन हमरा खड़ा करि दै छै, जब तक आधा घंटा हम इंतजार नहि करै छियै तब तक अयबे नहि करै छै। आइ एतै तऽ हम बड्ड झगड़ा करबै, बड्ड झगड़ा करबै आइ हम। आइ दिनके बाद अयबे नहि करबै हम मिलै लए। कथी लए झगड़ा करबै? अहाँके एते लेट कतऽ लागि जाइए? आब देखियौ, सबसँ नजर बचा कऽ ने आबऽ पड़ै छै। जहाँ ने निकलै छी तऽ अहाँके बुढ़िया पीछा करैत रहैया। बाप रे बाप, बुढ़ियाके छोड़ू ने। नहि, अरे आब तऽ झुरकुट बूढ़ भऽ गेलै। झुरकुट बूढ़ भऽ गेल, लेकिन एते डर होइया ओ बुढ़ियासँ जे अहाँ हमरासँ मिलै लए आबै छी तऽ बुढ़ियाके मने डरे अहाँ हर हर करैत रहै छी। की करबै, देखियौ, पहिलुका फल जे होइ छै ने, हँ, तकरा पर लोकके बेसी ध्यान रहै छै। हँ, तऽ एगो काम करू, अहाँ अपना बौएके लऽ कऽ रहू, हम जाइ छी। आब देखियौ, फेर देखियौ, ई फेर कोनो देखियौ। बात भेलै? हँ, तऽ पहिलुका फल पर बेसी अहाँके ध्यान रहैया आ हम कथी सड़ल सुनू फल ने, छियै? जखन हम अहाँके मानमे सिन्दूर दऽ कऽ आ अपना घर लऽ जायब आ ई बच्चा भऽ जेतै तऽ अपने आप अहूँ नयकासँ पुरनका भऽ जेबै, की बुझलियै? सही बात। अहाँसँ नहि मिलै छी ने, हमरा तऽ मोनमे होइत रहैए जे बेकार ओ बुढ़ियासँ हमरा बियाह भेल, कखन बुढ़िया मरि जाय, अहाँ सङ्गे हम बियाह कऽ कऽ घर लऽ जाउ। सच? हँ। अहाँ टेंशन किया लै छी? आइयो दुनियामे कोइ रोकि नहि सकै छै हमरा अहाँके आ अहाँके बुढ़िया। अरे, अहाँके बुढ़िया बीचमे दीवारो बनि कऽ रहतै ने, तैयो हमरा अहाँसँ बियाह करै लए। अच्छा सुनू तऽ, एकटा बात कहू तऽ, मतलब कोइ शक नहि ने करैया? ए, शक करै छै आ शके कऽ कऽ की करतै? अरे, मियाँ बीबी राजी तऽ का करिहे काजी। अहाँ राजी छी, हम राजी छी, तऽ आइ ने काल्हि तऽ ई बच्चा अहीँके हैत, अहीँके पप्पा पप्पा कहत आ हम अहीँके घरवाली रहब ने। अहाँ जे हँसै छियै ने तऽ जेना लगैया कि गुलाब झड़ै छै। अच्छा, हे कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैया, कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैया, फूल झड़ि झड़ि हे फूल झड़ि झड़ि अहीँके श्रृंगार करैया, कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैया, कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैया। अहाँ एते तारीफ करैत रहै छी ने। केना नहि करब आँय? अरे, अहाँ तारीफ करऽके लायक छी तखन ने हम करै छी तारीफ। अरे, ई बच्चा पहिने हुअ, बुझलियै? बच्चा हेतै, हँ, ओहिसँ पहिने अहाँके हम अपना घरमे घुसा लेब। दिलमे तऽ घुसाइए नेने छी। देखू, अखन जहिना अहाँ हमरा कहैत रहै छी जे घरमे घुसा लेम, घरमे घुसा लेम, तऽ आगे चलि कऽ मोन नहि बदलब नहि तहन कहि देली हन, हम अहाँके सामनेमे हम जहर खा कऽ मरि जायब। देखियौ, जहर तहर खायके बात नहि करू, बुझलियै ने? किएकि अहाँके पता यऽ ने, अरे दुनिआँमे लोक बूढ़ सूढ़के छोड़ि कऽ जुअनकाके पीछे जाइ छै, लेकिन हम जुअनकाके छोड़ि कऽ, ओहन सुन्दर सेके छोड़ि कऽ हम अहाँके पीछे फेर छी। फेर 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 हमरा बुढ़वा नहि, कहैया। बुढ़वा नहि। फेर बुढ़वा कहैया। नहि, नहि, नहि। अरे, अखन तऽ हमरा जे छै ने, हँ, आ जहियासँ अहाँ भेट भेल, एखनो हमरामे जे ओ पावर छै ने, जेना लगै छै हम बूढ़ छेबे नहि करी। सहीमे अहाँ बूढ़ नहि छियै। यदि इंसानके दाढ़ी मोछ, दाढ़िए मोछ ने लोक बुझै छै, कनि पाकि गेल तऽ कहलक बुढ़वा छै, बुढ़वा छै। हमरा जे कोइ काका कहि दैया, हमरा जे कोइ कहि दैया बाबा, हँ, तऽ होइया कि साँढ़के कुट्टी कुट्टी काटि दियै। अरे, अन्दरसँ हम जवान छियै तऽ किया बाबा कहत, किया ना। काका कहत? ना। सुनू ने। बोलू ने। कहलहुँ कि एहि लऽ कऽ सबसँ बड़का टेंशन अछि। कथीके टेंशन? अरे देखियौ, हमरा अहाँके प्यारके ई निशानी भेलै, की बुझलियै? याद रहतै जन्मो जन्म तक दुनू आदमीके। जब एक डोरमे दुनू आदमी बन्हि जेबै तैयो हमेशा ओकर बाद अगर पाँचो गो जन्मेबै तऽ ओते अथी नहि रहतै जते एकरा ध्यान रखबै हम अहाँ। सुनू ने। की? अहाँके मर्दबा जे पूछत? छोड़ू ने, मर्दबा पूछतै तऽ की बर करतै? तऽ घरसँ निकालि देतै। अरे, अहाँ जब से बनै लए हमरा तैयारे छियै तऽ मर्दबा से डरैके जरूरी कोन छै? अच्छा, आहे हाँ आब चलै छी बुझलियै ठीक छै जाउ कोइ अगर देख लेत हँ तऽ बाप रे। समयसँ पहिने भण्डाफोड़ भऽ हमर जेतै मर्दबा जनतै तऽ हमरा तऽ काटि कऽ गाड़ि देतै तेहन राक्षस छै से कने दिन आओर इंतजार करू ने हँ कथी लए काटत अहाँ जब तक कहबै तब तक हम इंतजार करबै लेकिन सही समय देख कऽ अहाँ हमरा बियाह कऽ के अपना घर लऽ चलब ठीक छै ठीक ठीक छै छै जाउ बाय जाउ भोरे उठि कऽ कतऽ चलि जाइ छै नहि चलि जाइ छै से नहि जानि कनिको चिन्ता फिकिर रहै छै कि घर दुआर बसिया पड़ल छै खाना पीना केना बनतै घर अङ्गना ओनाहिते पड़ल है आ हम मर्दाबा भऽ के भोरे उठै छी खाना पीना बनबै छी चूल्ही चौका बर्तन बासन करै छी आ मौगीके तऽ कनिको चिन्ते फिकिर नहि रहै है आँय पता नहि सुति उठि के कतऽ जाइ है आबै है तऽ पूछै छियै ऐ ऐ ना सुन कतऽ बौआयल घुरै छी सुति उठै छी आ भगै छी मेकअप सेकअप कऽ कऽ कतऽ तैयार भऽ के जाइ छी कतऽ जाइ छी नहि जाइ छी हर बात अहाँके पूछनाइ जरूरी रहैया जा पुछबो केना नहि हम तोहर से छियौ तू हमर बहू छी तऽ तोरा नहि पुछबो तऽ पड़ोसी के जइयो पूछे लए जकरा पूछैके यऽ पूछू अहाँके हम जाइ छी पूछै लए एको बेर जे अहाँ कतऽ जाइ छियै की करै छियै कतऽ सुतै छियै कतऽ उठै छियै कतऽ बैठै छियै तूहू पूछि सकै छी हमरा तोहर से छियौ हम कतऽ जेबै तऽ तू हमरा कहबी तू कतऽ जेबी तऽ हम तोरा कहबो हमरा ई चीज अच्छे नहि लागै छै जे अहाँ हमरा हरदम टॉर्चर करियै अहाँके हम टॉर्चर करू है ने अपन अपन जिंदगी केहन चिकन जी रहल छी जीबू एना केना अपन अपन जिंदगी जी लेबै बियाह केने छियौ मांग में सेनुर भरने छियौ मंगलसूत्र पहिरने छियौ केना ई अपन अपन जिंदगी जी लेबै की शादी बियाह तू गुड्डा गुड्डी के खेल बुझै छी जे खेल लेली आ छोड़ि देली हैं तऽ कथी हम अहाँके कथी करै छी जा 24 घंटा हमरा पीछे पड़ल रहै छै पीछे किया नहि लगा हम पुछबो ने तोर घर वाला छियौ कतऽ जाइ छी नहि जाइ छी पुछबो ने तोरा से हैं? गाछी गेल रही तऽ गाछी जामे एते टाइम लगै है आ सब दिन तू गाछिए जाइ छी जब घर में शौचालय बना दै छै तऽ गाछी कथी करे जाइ छी हमरा हवा लै शौचालय में नहि लए नीक लागै। पूरा पछिया हवा जाइ छी लै लए पूर्वा पश्चिम बाहर जाइ छियै तऽ लोक सबसँ भेटाइ छियै मिलै छियै बतियाइ छियै गाँवके हालचाल बुझै छियै दिन दुनिआँके हालचाल बुझै छियै घरमे कथी छियै हम लब लबकनिया छियै जे घरमे हम कोहबरमे बैठल हमरा रहियै। से तऽ आइ तक नहि हाल चाल पुछलीही अहाँ सब कथी पूछम हाल पड़ल रहै छियै पलंग पर कहियो दिल के बात मन के बात तऽ नहि कहियो बतियाइ छी हमरा से आ तू बाहरा में केकरा से जाइ छी मन के बात दिल के बात बतियाइ जे से दिल में जचल रहै छै तै से से लोक नीक बेजाय दुख रजमा अच्छा। बतियाइ छै आ जे से दिल में जचबे नहि करतै हाँ। आ तकरा से कथी अपना दिल के बात कहतै दुनिया लोक से कहि आबै छै अपना मन के तसल्ली लऽ आबै छै। अच्छा हम यानी एते खराब छियै हम तोरा दिल में नहि जचै छियौ हम बदसूरत छियै खूबसूरत नहि छियै खूबसूरत से नहि होइ छै चाइलो चलन होइ के तऽ चाही कथी हम चाल चलन खराब है कथी चाल चलन खराब है जेहन हमरा चाही सब से कुछ चाल कहिए चलन दै हमरा छियौ नहि सब कुछ बनाइए दै छियौ कऽ के देबे करै छियौ आगे काम कथी चाही तोरा आँय? काम कथी एहन से तऽ भगवान सबके दिए कि घर के अंगना चूल्हा चौका बर्तन बासन सब कुछ कऽ दे दो हाँ अपन बड़ाई कुतबो करै छै टांग उठा के मुतबो करै छै है ना अपने आप के तारीफ नहीं कैल करू अरे हमरो कुछ सपना छै ना हमहूँ चाहै छियै जे हमर से एहन होय के चाही एना करे के चाही ई सुख दै के चाही ई दुख दै के चाही आँय हमरा अनुसार अहाँ नहीं छी अच्छा हाँ हमरा हिसाब से तू नहीं छी या तोरा हिसाब से हम नहीं छियौ हमरा हिसाब से अहाँ नहीं छी अच्छा ठीक है नहीं छियै तऽ ई बच्चा केकर हो धिया पुता जा धिया पुता केकर पेट में हो से पहले बात बता हमरा अभी सवाल के जवाब दे तू जब हम तोरा पसंद नहीं छियो जब तू हमरा तरफ सुते नहीं छी जखने पकड़े छियो तो भागै छी हेनी ओनी भागै छी तू देह में सट नहीं देते बच्चा केकर पेट में हो बच्चा केकर रहतै सिया लगल रहै छै तऽ सिया वाला छै आओर कतऽ अच्छा केना सिया वाला भऽ गेलै आइ तक तऽ हमरा तोरा में एहन बाते नहि भेलो हैं जहिया से बियाह कऽ के तहिया से तू काई काई टाई खाली करैत रहै छी ओहिना नहि होइ छै बगैर कोनो बाते भेल हम घरमे छियै नहि डाउनलोड कऽ लेलही अरे तऽ मिस कॉल मारलियै ने तऽ रिसीव भऽ गेलै तोरा हँ होइ छै आइ काल्हि बगैर संयो के धिया पुता लोक जन्मबै छै हँ बगैर संयो के धिया पुता उहे लोक बात ने जन्मबै कहै छै। तब छियौ। कथी डाउनलोड होइ नहि छै आँय देख सही सही तू बता कतऽ जाइ छा की करै छा नहि करै छा से हमरा साफ साफ बता सब हम नहि सब चाहै छी कथी कि बात बताउ? दुनू पति पत्नी में जे है बात आगे बढ़े आ विवाद खड़ा होय तैं तो जे भी मन में छौ तू हमरा बात क्लियर कहि दे हम कतहु नहि जाइ छियै हम ओहिना जाइ छियै गाछी बिरछी दिसन हमरा मोन असगर नहि लगैत रहैए टेंशन रहैए दिमागमे तऽ चलि जाइ छियै ओने मौगी मर्दबा आर कोइ मिलै छै अपन बतिया लै छी नीक बेजाय चलि आबै छी तऽ ठीके हो अगर एहन सन कोनो बात नहीं तऽ ठीक छै अगर आइ के बाद हम तोरा कहियो सुनि गेलियो जे कोनो छोरा मर्दाबा से चक्कर हो तऽ सोचि लै देख लइहे तऽ कोदारी कोदारी सामने में छौ से तऽ दू खंडी काटि देबो धर अलग आ सर अलग कऽ देबो हम धर लगा हूँ आ हूँ करै छै एते मेहनत से लोग खेत बाड़ी करे छै आ से बेटवा डाही के बेटी सब माल जाल ले जाइया आ सब खेत में चरा दै छै। घंटी काका छथिन गई माँ गे माँ कनिया हाँ गेल छलियै कन खेत योरी तऽ देखलियै मंगला दुनू प्राणी के मारि झगड़ा झुगड़ी होइ छलैया मंगला हाँ दुनू प्राणी मारि झगड़ा झुगड़ी करै छलैया ओकरा कनियाके कहाँ दनी दोसरा के वाला धिया पुता भऽ गेलै ओहि ला बोलै छलैया आ ककरो ककरो नाम उम सुनलियै या हिनकरे नाम लै छलैया हे कहे कथी बजै छ कथी बजै छ आँय बहु ओकर छै आ धिया पुता हमर भऽ गेलै जे मोनमे अबै छै जे बाजि देलक। हमरा मन में नहीं आबै छै। हम तऽ एक घंटा खड़ा होकर सबटा खिस्सा पिहानी सुनलियै ये, केहन हो गेलखिन बुढ़ारी में इहे काम करै छथिन। आँय ए लाज खियाल नहीं है नि हिनका एको रत्ती बुढ़ापा के। आँय बेटी पुतोह सुनतन तऽ की कहतन, बेटी दामाद वाला छनि। आँय अच्छा। इहे काम सब करै छथिन। हाँ, ना तऽ तोहू बा। हमरा से गप आँय? नहीं करा, तोरो जे पेट भऽ जेता ना तऽ लोक कहतै जे झाड़ू हाँ, से झरुआ भागो कि नहि बजर खसा कोर फुटा की कहलकै हमरा जे- कहाँ भऽ जाइ छी। कहियो काल के भेंट भऽ जाइ छै, हाल चाल पूछि लेलहुँ तऽ हमर वाला डायरेक्ट ओकरामे पेटमे घुसि गेलै। हँ हमरा मुँहमे जे छै ने ओ बच्चा वाला कीड़ा छै, घुसि जाइ छै पेटमे। कहले नीक बात कहै छियनि, नीक गाँव घरमे रहै बात छथिन कहै तऽ चारि छियनि। करनी नीक कऽ कऽ रहथिन। आँय एना जे गाँव घरे घरे घुसथिन आ ककरो बेटी पुतोह के संगे एना ककरा करथिन, घर में तऽ घुसल गाँव अङ्गना तोरा मे- घर में घुसल या तोरा घर हमरा में घर में घुसथिन से डर नहीं है, डर हमर गला नहीं है। काट के गाड़ि काटि देतनि। कऽ गाड़ि देबै। हाँ, नीक बात कहै छनि तऽ कथी खराब लगै छनि हिनका? आब ओकरा पेट आँय? भऽ गेलै तऽ हमरे वाला भऽ गेलै। हैं किया ओकर घर वाला हिजड़ा छै? हैं ओकर घर ला हिजड़ा नहि छै, अपना घर ला के देखले नहि चाहे मौगी केहन हो नहि गेलै। देखऽ मौगी के तऽ अपने नहि चाल देखऽ चाहै करनी छै तऽ खराब। ओकरा से पूछहक ने, आँय? ओकरा से पूछहक ने। ओ तऽ हमरा संगे कहियो देखलहक हँ? हैं ओ तऽ हमरा- लोक कहलकै ओ तऽ जहिया हमरा भेटतै ने तहिया मंगला बहूसँ पुछबै कि अहाँ सब गाँव घरके रहै देबै कि नहि महिला सबके, कि अहीं लेखन सबके बना देबै? आँय अहाँ सबके गाँव घरमे रहैके कोइ हक नहि है, आ हिनकरो के हिनकरो गाँवमे रहैके कोइ हक नहि। बुढ़ारीमे घिढारी करै छथिन। आँय? बुढ़ारीमे चचरी पर जाय वाला हो गेल छथिन आ कचरी खाइ छथिन। आँय? करबै ने घिढारी? गै माय, करबै गै नहि। माय। हैं बड़ा जकरा मोन से छै मोन तऽ हेतै तकरा से करबै। तऽ तोरा बियाह बुझाइ जाके तक कऽ ने लाउथ। आँय बियाह जा गाँव कऽ- घर के ला बिगाड़ै हाँ, छथिन। समय एतै तऽ कहिए लेबै, कहिए लेबै। ओहने ओहने मौगी सब पूछतनि आ ओहने सब बियाह करतनि तऽ दोसर मौगी तऽ कहलकै जे- कथी कहै छै से कऽ देतनि। बजर खसक धऽ के नीक बात कहै छै तऽ खराब लगै छनि। आँय काल्हि जकाँ जे बेटी पुतोह सुनतनि अङ्गनामे रहै देतै? कथी आँय? बेटी पुतोह सुनतै? कथी बेटी पुतोह? हैं? बुढ़ारी में बुढ़बा हे सबके तू कथी देखला? हे तू देखलक हमरा ऊपर? अरे हम नहि देखलियै, जे सुनलियै से जे कहै छियै सुनलियै ने। से कहलियै। आँय? गै आँय? माय गै माय, लोक कहलक जे कौआ कान लऽ कऽ जाइ छै तऽ पहिले कथी देखतै, कान देखतै कि कौआ के देखतै? लोक कान देखै छै हैं? दोसरा के लोक बात पर झूठ नहि नहि उड़ै झूठ छै। नहि कहै छै। केना झूठ बोलतै? हैं? मंगला बुआ नहि कहियो झूठ बोलै छथिन। आइ के हम से बाद पहिले हमरा कहि नहि दै टोकिए। छियै। हँ देखिए जे बुढ़वा आबि रहल छै तऽ रास्ता काटि कऽ निकलि जइहे। किया? हँ। हमरा केकरो से डर छै से नहि हम केकरो से हमरा डराइ डर छी छै से? तोरासँ। डराई के होतन? एहन काज जे करथिन गाँव घर में तऽ मार के भगत ए, गाँव के लोग गाँव मारि में के नहि रहै भगा दै देतन छै। से हम कहै छियनि। नीक बात कहला खातिर नीक हमरा बात काज कहै नहि छै, नीक बात नहि टकबै हम अपने। ओकरा पेड़ पेटमे कुत्ता हमरे बिलाइ के बता। नहि हँ टोकै छै छी। जा जा छै, छठियार हेतै तऽ चलि अबिहे भोज खाइ लए। हाँ, बजल हमही नहि भोज खसत, हमरा करबै। घर में खोराकी नहि छै। अरे बा, पता नहीं मौगी के की भऽ गेलै नहि भऽ गेलै, हट घड़ी हमरा देखी नहि चाहै है। यौ मंगला बबुआ। हाँ भौजी। यौ की अहाँके केना देखै ला चाहत? आय अहाँके घरवाली अहाँके धोकर रहत तब ने अहाँके देखै ला चाहत। गै अरे माय की गे कहै छी माय। भौजी, जहिया से बियाह भेल हन तहिया से पति पति पत्नी के केकरा सुख कहै छै जे आइ तक नहि हम बुझली। ये गाँव में हमेशा लड़ैत रहै झगड़ैत रहै, कहै कि तू हमरा नहि पसंद छ। बतैयौ हम एते हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा स्मार्ट सुंदर आ से हमरा नहि पसंद करै छै। गै माय गे, एते सुंदर घर ला तऽ लोक सात जनम पूजा पाठ करै तकरो नहि मिले है। आय आ कते नीक घर कते नीक बर मिले, अपने मुँह कान तऽ नीके नहि है आ से अहाँके कहै नहि है नीक। उहे ने आँ? कहै छी। एतने नहि ये बौआ, गाँव घरमे भरि गाँवके मौगी सब गुद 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 करै छै, कहै छै कि घंटी बुढ़वा वाला अहाँके कनियाके देहमे धिया पुता यऽ। है ई की बजै छी अहाँ ये? हँ ये बौआ, हम सच्चो कहै छी। ई बुढ़वा वाला बच्चा हमरा बहू के? तऽ अहें बुझियौ, जब अहाँके कनिया अहाँके देखै लए नहि चाहैया, जब अहाँ से नहि बोलैया विचारैया तऽ ओकरा बच्चा केना भऽ गेलै से अपने दिमाग लगबै छी कि नहि? आँय? से बात तऽ सही कहै छी, आइ तक कहियो हमरा देह में भीड़े नहि देलकै तऽ बच्चा आखिर केकर वाला भऽ गेलै? केकर वाला भऽ गेलै? आँय? आइये तऽ हमरा जर जुआन छोड़ि के ओ बुढ़वा आदमी की देखलकै जे बुढ़वा से फँसि गेलै? ये की जाने गेलियै ये माथा ओकर कहाँ गेलै ये? आँय माथा में कुछो घुसि गेलै कि पगला तगला गेलै ये? आँय हमरो कुछ समझ लोक बूढ़ पुरान के छोड़ि के जर जुआन तर जाइ है, आइ जर जुआन के छोड़ि के बुढ़वा तर जाइ है, आखिर बुढ़वा में कथी भेटलै? की जाने गेलियै ये कि अहाँके घरवाली पैसा कौड़ी पर न तऽ लोग भाल घूमैया ये? आँय ये पैसो कौड़ी के कोनो दिक्कत नहि दै छै, सब कुछ हमरा घर में है, जते कमाइ छै सब ओकरे हाथ के दै छियै आ कामो धंधा सबटा अपने करै छै जहिया से पेट में धिया पुता भेलै हन। आइये बौआ, तऽ अहाँ समझबै बुझबै छी किया नहि जेना नहि कर, नीक से रह, गाँव घरके लोक सुनतौ जनतौ तऽ की करू, ओनाहिते तऽ भरि गाँवमे हल्ला होइए गेलै, जे घर नहि से घर अहाँके लोक सब पर पंचैती बैठाइत। की कहै छी समझाबै हाँ। समझाबै तऽ हम थेथर भऽ गेल छी बुझलियै, लेकिन समझबे नहि ओ करै है। केतबो समझाबै छियै तऽ बाते नहि समझै कहै तू हमरा नहि नीक चाहबह। ओकरा की करियै हम? गाँवके इज्जत प्रतिष्ठा बचाबै दुआरे ओकरा हम घरमे रखने छियै आ बातके कहले झाँपि नहि तू पोति के रखै चारि गो छियै। दहिया मार मार छी कोर फुटी बजर खसबी के नहीं नीक छै। आ बुढ़बा बड़ा नीक है, जकरा ने मुँह में दाँत ने पेट में आँत ने, से बुढ़बा नीक छै। आँय, ओहन बुढ़बा के तम से थूक धऽ देबै तकबो नहि करबै उनटि के उहे बजर ने खसू कहै कोर छी। फुट्टा के। अच्छा। आ तै बुढ़बा पर ई केना लोभाय ले गे मैया गे मैया गे दैया गे दैया, केहन भऽ गेलै ये। आँय, ई तऽ चाल स्वभाव के एकदम खराब हो अहाँके घरवाली। कुमारे से होते चसकल तें दुआरे एता पर आके ना करे। हाँ जे हाँ जे अपना नैहरे से रहे है चसकल तऽ ससुरो में चसकले रहे छै। उहे बात है। 10 घर के नून तेल जे चिखने रहे छै तऽ ओकरा कहीं आके एक घर के नून तेल नीक लगै छै। आँ अच्छा ठीक है भौजी, ई बात हमरा कहि देली ना। आब खाली बुढ़बा के हमरा भेट दियौ आ चाहे मौगी जे भेटतै ने मौगीके हम घर पर जाइ छियै तकर बाद ओकरा देखबै छियै आ तब पुछबै जे केकर वाला बच्चा हो सही सही बता। अगर बुढ़बा वाला बच्चा होतै ओकरा पेटमे आ एहन कोनो बात हेतै तऽ बुढ़बे से हाथ हम धरा देबै। हम कथी लए रखबै? ओनाहितो साला ओकरा से हम तंग आबि गेल छी। हाँ तब कथी, जब ससुर भैंसुर नहीं बुझलकै, जब गांव समाज के लोग के नहीं बुझलकै तऽ ओकरा घर में रखे से कोन देखै छी जरूरत? बार बार छिक छिक आबै कहै छिके तऽ नीके। आब जे भी होतै तऽ बुझियौ नीके काज होतै। हाँ, नीके ये काज बौआ। होतै। एकरा दूटा में से एकेटा करबै, या तऽ कहबै तू हमरा पर रहबा तऽ नीक से रह आ नहि तऽ एकरा हम बढ़िआँ से घर से बाहर हम कऽ हम देबै। तऽ कहै छी दर दवाइ लिअ, तबियत खराब भऽ जायत। आँय, मौसम देखै छियै कते खराब भऽ गेलै, बारिश बुनी होय। की कहै छी, टेंशन से देह हमर गलल जाय। पहिले हमर केहन चेहरा छलै, देखै छी केहन भेल जाइ है। हम तऽ कहै छी जाकऽ मौगी के समझाउ बुझाउ, एना करतै तऽ एना से दिन दुनिया कटे वाला है। अच्छा ठीक है भौजी, हम चलै छी ओकरा घर पर जाके समझाबै छी, पूछै छी केकर बच्चा है की छै नहि छै, तकर बाद हम ओकरा देखबै छी। हाँ, जाउ। जेकरा से फसल नहि तेकरे से हम हाथ धरा देबै। आ लोग बुझिए जेतै तऽ कथी करतै। हाँ। हो काका, हे इधर सुना। मंगल बुआ रे। हाँ। की हाल चाल? हमर हाल चाल तऽ ठीके, तू अपन हाल चाल कह, तोहर की हाल समाचार है? हमरो हाल चाल एकदम टना टन छै। कनिको तोरा लाज शरम नहि होइया? हमर बहू तोरा के लगता? तोहर बहू? हाँ के लगता? अरे तोहर बहू तो नहीं बुझै छी के लगतै से? पुतहु लगता ने। हाँ कह की चाहै छै? तऽ जब तोरा पुतहु लगता तऽ तू पुतहु संगे केना तू फँसि गेल हँ? एतबे ने तू केना ओकरा ढीर पेट कऽ देल हँ? ए कथी बजै छ? पगला कथी गेला बजै की? छियै? आँय? गाँव में सौंसे हल्ला भऽ गेलै हन। आँय, तें दुआरे मौगी हमरा देखे नहि चाही, हमेशा हमरा से झगड़ैत रहै, लड़ैत रहैया, झगड़ा के लड़ाइ करैत रहैया। आँय ए, हम एनी आब, एनी आब, पहिले साइड हुआ गाड़ी आबे। तोरा कथी बुझाय गाँव समाज में तू गंदगी फैलबै? कम से कम उम्र के तऽ लिहाज को तोरा करे के चाही ए, कि तोरा गाँव घर है। के बेटी पुतहु है कन ओकरा बेटी पुतहु नहीं समझबै। तोरा कोई यदि हमरा संबंध में कहलको बुआ तऽ ई गलत कहलको, झगड़ा लगबै ला चाहै छौ। गलत केना आँय? कहलकै? आइ तक मौगी हमरा देह में भीड़े नहि देलक हन। पति पत्नी के के सुख होइ छै आइ तक कहियो हम देखलियै नहि, कहियो जानलियै? आँय, तऽ ओकरा पेट में बच्चा कतऽ से चलि आब एलै? कतऽ से एलै से तऽ तू जानही आ तोहर कनिया जानतो। से किया जानबै? आब हमरा पता चलि रहल है धीरे धीरे के तोरे बच्चा ओकरा पेट में पड़ि रहल है। हमरा बच्चा? तऽ हम ओकरा नहि रखबै, हम तोरा हाथ धरा देबो। हमरा हाथ किया धरा देबै? तोरा हाथ धरा देबो। हमरा हाथ किया जब धरा तू देबै? ओकरा से प्रेम करै छा, उ तोरा से हम प्रेम किया करैया। प्रेम करबै? तऽ दुनू के हाथ धरा बियाह नहि, करा देबो। हम किया प्रेम करबै? बहु तोहर छौ, आँय, कतऽ जाइ छौ, ककरा से मिलै छौ, ककर बच्चा छै? आँय, हमरा तऽ रस्ता पेड़ा कतौ भेट जाइया, हाँ हाल चाल पूछि लेलनि जे कनिया नीके छी ने, हाँ मंगला नीके छै ने, भऽ गेलै। आ लोक हमरा पर शक कऽ लैया। आँय? सबटा बात पता है कि तू केकरा से मिलै छै, कतऽ जाइ छै, नहि जाइ छै, आ की करै छै, बुझलह? तें तो तोरा सतर्क कऽ दै छै। आब जे भी बात है बात के खत्म कर, आ नहि बात के खत्म करबह तऽ हम तऽ मौगी के अरे रखबै बा, नहि। बात खत्मे छौ कि मौगी तोहर छौ, बच्चा तोहर छौ। कोई कहतै जे हमर बच्चा छै, जकर मौगी रहतै आँय तकरे ने बच्चा हेतै। तऽ हमरा तऽ आँय? रहतै तब ने हम जानबै, लेकिन हमरा तर तक नहि आइ तऽ तू रहबे नहि केलै। खुट्टा मे बान्हि कऽ राख ने, मरद नहि छै, खुट्टा मरद में नहि कथी छै। बान्हि कऽ? जब्बर आँय? मौगी है, जब्बर खेला मौगी रहै नैहरे छै के खेला रहै आँय? तऽ। खेलल खेसारी मौसरी के दालि। कहलकै रे हम बूढ़ छी से अपना मौगी के एते दिन लऽ कऽ हम रखने छी, बुढ़िया भऽ गेलै कतहु नहि गेलै, आ तू जवान छौड़ा भऽ कऽ जे एकटा बहु नहि सम्हरै छौ। सम्हरतै किया नहि? आब जकर चालि रहतै छुछुन्नर, कहावत है कि गंदी नाली के जे कीड़ा रहै तऽ ओकरा गंदिये नाली में नीक लगै, ओकरा उठा के जे तू सोफा पर दऽ देबह तऽ ओ नहि रहतौ, तऽ सेहे हमर मौगी है। हँ तऽ से तू जान, हम नहि जानबै तऽ हम तोरा किया? कहि देलियै हन। हम कहि अगर ई देला। बात सही हेतै, आँय? हम जाइ छियै मौगी से पूछे लए, पूछ अगर ई ले। बात सही होतै तऽ फेर तोरा हाथ हम धरा देबौ। कहलकै अपन जानी जे हाथ तू जानता हमरे तोहर काम। पेट भऽ गेलै, बहिन करा पेट कऽ देलियै। हाँ तऽ के कहलकै? के भगला कहलकै? कि नहि भगला? सबटा गांव में पता चलि गेला सब सब गोटा के, पूरा गांव समाज के। अगर ई बात सच्चाई होतो तऽ तोरा गर्दन में हम ढोल बांधि देबा। हमरा हम गर्दन रखे में वाला नहीं कथी छियै, है? अनकर हैं? जलमल के हम नहीं रखे वाला ए। छियै। आ जूठा खाय के ओनाहितो हमरा आदत नहीं है जे सोच ल तू। जब देखो तब हमर घर वाला सवाल जवाब करैत रहतै, सवाल जवाब करैत रहतै केनिये दिन के। और ये कनिया छियै गै माय गै, काम काज करै छियै? जा तऽ काम काज दीदी हम नहि करबै तऽ के कऽ देतै हमरा? ए, कहलियै कि किछु किछु सुनलियै अहाँके बारेमे। जा कथी सुनलियै? गाँवमे गेल छलियै ने तऽ गाँवके लोक सब गुद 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 करै छलै, कहै छलै हन जे मंगलाके घरवालीके घंटी बुढ़वावला धिया पुता है देहमे। हँ, ई बात सच्चो है? ये दीदी, केहन बात अहाँ बजै छी देहमे आगि लगबैवला। हमरा अपना से नहि छै से कहू तऽ। आ यहाँ हमरा से सनके हट्ठा कट्ठा उल्लूके पट्ठा एहि भरि गाँवमे नहि ककरो से हेतै, आ तब हम ओहि बुढ़बा मुनसा लग की करै लए जेबै? आँय ये ई बात जे अहाँ कहै छियै, ई बात हमरो पता यऽ। अहाँ अपना साँझ से नहि बजै भूकै छियै, किया तऽ हम मंगलो बौआ से मिलल छलियै, मंगलो बौआके सबटा बात कहलियै यऽ तऽ कहै छलखिन मंगला बौआ, ये भौजी की कहै छी, मौगी तऽ हमरा देखी लए नहि चाहै है, मौगीके कोनो चीज कहै छियै तऽ हमरा न्यूनेटे के नहि ताकै है। जहियासँ जे बियाह भेलै हमर तऽ पति पत्नीके की होइ छै, की सुख रहै छै, जे हम अभी तक नहि जनलियै। तऽ अहाँके बच्चा केना भऽ गेल श्यामवला? आँय जा, कोन मर्दबा कहै छै कि जे हम अपना बहु लग मानि कऽ चलू सुख पबै छै अपना बहुसँ, आ कि हमर बहु चिक्कन यऽ? अहाँ तऽ जनै छियै ने दीदी, मरदके चालि कुत्तावला होइ छै। आँय, हमर मरद देखियौ ओहन वलामे सँ नहि छै जे लोकके कहने फिरतै जे हम हमर बहु एना करै छै, हमर बहु ओना करै छै। बुझलियै कि नहि? ई लाँछन लगबै छै मौगी मर्दबा सब हमरा। आ ई अम्मा माइके खिस्सा हमरा नहि सुनाउ। ओ हम अम्मा माय के खिस्सा कहे ला एलियै? नहि। नीक बात कहै छी तऽ हम अम्मा माय के खिस्सा करै छियै? आँय, ये ई अहाँ कोन नीक कते बात कते अहाँ के मुंह बंद आँय? करबै? भरि गाम में केकर केकर मुंह बंद करबै? जा, आँय? हम किया केकर जाइए केकर ककरो मुंह मुंह बंद बंद करबै? करबै? कहै छै कुत्ता भूखे हजार आ हाथी चले बाजार। जब कुत्ता रहै तऽ भाव भाव लोक करबे करतै, तऽ हमरा कोन जरूरी छै कुत्ता पर ढेपा फेंकैके? अपन भाव भाव करै छै। आँय, हम कहला जाउ लोकके कहै लए कुछ? एगो बात कहू अहाँके? एगो नहि, दूगो कहू। आइ जे अहाँ अपना घर लाके देखे ला नहि चाहै छलियै आ दोसर मर्दा से फंसल छलियै आ दोसर वाला अहाँके बाल बच्चा नहि यऽ, ओ बुढ़बा अहाँके नीक लगैया? ओहि अहाँ बुढ़बा देखलियै? के हमरा सबके तऽ अहाँ देखलियै? फिरियो में गोर दबाबै ला कहती तऽ नहि दबो। अहाँ देखलियै हन? अहाँ देखलियै हन? आ से तो कहू ने। बुढ़बा तऽ सुंदर भगला घर तोरा- वाला के छोड़ के आई बुढ़बा से ना, केना तू फंसल देखै लए छियै? आयल रहो, तू देखै लए आयल रहो जे बुढ़बा से बेसी नहि फंसल हमरा छियै। तर बाजू। बेसी नहि कुकरम बाजू। कोने छियै अहाँ, डाँटि के तोहे बोलै अहाँ कुकरम हमरा केने छौ, हम पर। क्या करम कुकरम? आँय? गे माय, हमरा गे से नहि माय। लबर लबर केहन हो करऽ गेलियै, एते सुंदर घर द्वार, एते सुंदर घर वाला आ तै मौगी के कोई चीज के कमी ना, से मौगी बाप रे जते बाप। दोसर बुढ़बा से नहि नहि, हम फंसैया। बुढ़बा से फसल आँय? नहीं तऽ तू डिबिया लऽ कऽ ठाढ़ रहो ओहिठाम। डिबिया लऽ कऽ गेल रहो देखै लए जे हम बुढ़बा से फसल छै कि उहे जौन का। पाप पर तू आ माथा पर धोल हम उहे नहि तऽ हम बोलबै लए गेल रहियै ना, ना, अंगना से। देखै ला। अंगना से बोलबै लए गेल रहियै जे तू हमरा के समाद कहै लए हमरा आबै जे गाँवमे लोक की कहै छै आ नहि कहै छै। बोलबै ला नहि गेल छलियै। गाँव घर में रहै छियै तऽ गाँव घर लेकर बाप रे रीति बाप। रिवाज हँ, सिखियौ नहि कि नहि, ककरो सौंसे संगे गाँवके फँसि ठेकेदारी जेबै। लेने छी अहाँ। अहाँ सौंसे गाँवके ठेकेदारी लेने छी अहाँ। नहि तऽ हम ठेकेदारी लेने छी जे के मौगी कतऽ बैठलै, के मौगी कतऽ उठलै, के मौगी केकरा लग गेलै, कोन मर्दबा केकरा लग घुसलै। हमरा ओ सब नहि छुट्टी यऽ कि जे हम दुनियाके केना तकने नहि देखतै? गाँव घर में हमहूँ आइ छी, हमरो बेटी होय तऽ हमरो पुतहु होय तऽ हमरो दै दियादनी है, गाँव घर के बेटी पुतहु होय। अगर अहाँ देना कर लगबै तऽ सब देख के करे लगतै ने। ये तऽ अहाँके कहै अपने वाली नहि सैतल छी छी ने? आँय? अपने अहाँ सैतल किया छी ने? नहि अपना सैतल बेटी रहब? पुतोह के सैत किया के नहि राखब। सैतल रहब? अपना हमरा घर लऽ के कमाइ हमरा खाइ छी। पर्सनल जिंदगी में टांग नहीं अड़ायल करू आ चुपचाप जाओ हमरा अंगना से, बुझलौ कि ना? भाषण छोड़े ले जैली ई अहाँके पर्सनल जिंदगी नहि, नहीं नहि, है, अहाँके ई गाँव घर के सबके हाँ, लिए छै। बाप रे बाप, अहाँ नहि। जाय एहन कुकर्म करबै तऽ काल्हि लऽ कऽ दोसर करतै, कहतै फना वाली कयने रहै तऽ अहाँ बोललियै, जाय हमरा बीच में जेबै। हाँ, तऽ हाँ। ताहि के चलते कहै कोई छी। बात नहीं, अहाँके अगिला इलेक्शन में मुखिया में खड़ा करे के चाही सरपंच में, कियाकि अहाँ सौंसे समाज के पूरा पंचायत के ठेकेदार नहीं छियै ना। अहाँ देखै छियै जे के भरि गाँव में कोन मौगी कोन मर्दवा लग गेलै, कोन मर्दवा कोन मौगी लग गेलै, भरि गाँव अहाँ देखने फिरै छी। नीक बात तऽ आँय? छै, छन छना के मिरचाई नीक लेखन बात करू। छन छन बुझलियै? के नहि लगै छै। अहाँके हम नहि बोलेलहुँ, अहाँ साउस नहि छियै, हमर ननैद नहि छियै, गोतनी दियाद नहि छियै, एहिले हमरा शासन करै लए घर। सास नहि छी, गोतनी हाँ। दियादनी नहि छी, ननद नहि छी, मगर गाँव के समाज हाँ, तऽ छियै, गाँव के समाज- बोले खाला पूरा हक छै। हँ, तऽ किया नहि जखन बजबै हम? जखन हम हक देम तखन बजब। किया? अखन नहि बजब। अखनियो हमरा हक छै बजै बाप के। रे बाप। केना नहि बजबै? अच्छा हाँ? तऽ बाजि आइया सएह लोक कथी लए लेबै शादी कऽ के जे हमर घरवाली आयत, हमरा नीक से खियाइत पियाइत रखत। आ अहाँ अपना साँइके झाड़ू से झड़ुएने रहबै एहि बुढ़बाके, जकर मुँह नहि कान नहि, आ ताहि बुढ़बा से फँसल छियै। ई तऽ गाँवेके रीति रिवाज नहि खराब करै छियै अहाँ। एगो काम करू ने तऽ, हमर से बड़ नीक छै तऽ अहीं कऽ के रहि जाउ। हम तऽ किया? बुढ़बा लगन बुढ़बा से फंसल छियै तऽ हम चलि जाइ छियै बुढ़बा लगन, अहीं हमरा से लग रहि जाउ। कैला सुंदर है तऽ अहाँके लिए, हमर घर ला खराब है तऽ हमरा लिए। ओ जेहने रहतै, कथी के भला है बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा हाँ, तऽ देवता अहाँके है। पति अहाँके देवता हाँ, यऽ तऽ तऽ अहाँ रहबे पति के करती। नहि ने जाइ छी कहै लए जे भगवतीये छी तू। जाउ, अहाँ अपना पति के सम्हारि कऽ रखब। किया जेबी, किया जेबी? हम तऽ कहै छियै साँझ पंचायती बैठा के हाँ। आ तब अहाँ से पर सवाल जवाब पूछल जेतै जे अहाँ एहन दुष्कर्म किया करै छी। अच्छा। अहाँ किया गाँव घर के नाम सुनू ने, हमर से तऽ नहि पंचायती बैठेलकै, गौआ समाज तऽ नहि अयलै कहै लए, लेकिन अहाँके बेसी पड़ल यऽ तऽ जाउ अहाँ सौंसे गाँवमे ढिंढोरा पिटने आउ आ कहबै ठीक साँझमे छै, बैठार तऽ हम जा रहल छी। मोगिए रहतै घरमे कि हम ही रहबै? सौंसे नीक गाँव बात घर के कहै छी घिना तऽ देली। अहाँके बुरा लगैया ऐ। आँय? बता बता सही सही केकर बच्चा पेट में हो हाँ पुछियौ बाज की भऽ गेल अहाँके की भेलै बाजबी कि नहि बाजबी कि देखबी ही देखबी दू खुंडी कऽ देबो जल्दी बजा जल्दी बाज केकर बच्चा हो पेट में आ बजियौ बाज ना बाज केकर बच्चा हो हटा कटा उल्लू का आँय? पठावा सामने खा रहा बजियौ ना बाजबी कि नहि बाज देखबी तू बुढ़वा वाला बाप रे बाप सही गांव घर के लोग सब हमरा कहै छल अहाँ सही बात कहली अहाँ विश्वास नहि करै छली आँय गे अरे हम गे निर्लज्जी गे बेशर्मी बेलज्जी आँय ये एते हट्ठा कट्ठा स्मार्ट सुंदर से के छोड़ के बुढ़वा में की मिलबे उखड़ गोश दांत वाला में तोरा की मिललो ई बुढ़वा बुढ़ौरा में मुंह में दांत नहीं पेट में आंत नहीं आगुए में दांत खाली ओकर बचल है तक राज में की मिललो गई बाप रे बा नाक कान तू कटा देला ताहि दुआरे तू हमरा नहीं देखेला चाहे छलही आँय ओकरा से दुआरे प्रेम केलिए रहे पहिला इनकम दोसरा दिन कम छलै हाँ हाँ तऽ बढ़िया हो इनकम आ दिनकम जो ओकरे घर पर ओकरे घर पर बियाह कऽ के रही हम फोन करै छियै बुढ़वा के फोन करै छियै हेलो हेलो हाँ कतऽ छह के हाँ मंगला बजै छियै हाँ जेना होतै तेना तू हमरा घर पर आबऽ तऽ इमरजेंसी भऽ गेलै हन की बात अरे इमरजेंसी भऽ गेलै नहीं आबऽ ने एकटा काज है तोरा से आ काका अबै छी ठीक है रख आबै हो तकर बाद तोरा ओकरा हाथ हम धरा दै छियौ साफ धरा बियाह दै कऽ छियौ दे बुढ़बे के संग जब तोरा बुढ़बे पसंद हो तऽ बुढ़बे संग एक तऽ इनकम आ दोसर दिन कम हाँ। सबटा रुपया संपत्ति लऽ के अपन रही तू हमहूँ अपन दोसर बियाह कऽ लेब हमरा कोन टेंशन है? कोनो अहाँ के नहीं होते बियाह शादी ए। एते सुंदर देख के सुने में कोनो छौरिया के रही कहे एक गया 75 आया तऽ- एगो जतना 75 गो एते अपना लागे सोचू दूर जाओ बाप केहन रे भऽ बाप। गेली जकर एते सुंदर घर वाला एते सुंदर कोई घर इंसान दुआर। कारी रहे ने तो ओकर दिल साफ रहे लेकिन कारी के साथ चेहरा के साथ तोर दिलो काला हो की बात बौआ आ गेलै ही आ गेल संगे हाँ संगे रंझा जी। तोरा आई दुआरे बजेले बजेलिया कि मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी सदा खुश रहो ये दुआ है हमारी बुझल हो तो दुनू गोटा के जे है एकर हाथ तोरा हाथ में दऽ रहल छियै आब जब बच्चा जन्माइए दल ह हाँ पेट भइए गेलै तो ओकर बाप थोड़ी हम बनबै जे एकर असली बाप है से हकदार है से अपन अरे तऽ बुढ़ा हे, छठियार में बोलै हे, नहीं हे। छलै सही बात ई की- तो हमरा की कहि रहल छै अरे तोरा एकर ओ हाथ- दिन समझेलियो हमरा कुछ एकर हाथ हम तोरा हाथ में दऽ रहल से छियै किया बहु तोहर छौ आ तू हम हमरा हाथ में देबा बहु हमर है बहु हमर है मारू ना बुढ़ा के चप्पल बहु हमर हे है हे बहु हमर है हे। बहु हमर है बाजर खसा इनिया इनिया ओकरा ओकरा छोड़ ना। चप्पल में घुस हे। जाइए कही आ बुढ़वा के बुढ़वे के बच्चा हो ना तऽ कही रखते हे, हमर बच्चा किया रहल हे हाँ। हे, कर रहल हे होट क हे। हाँ होट क केना रह हाँ। होट क केना रह रे आई रे बा। बउआ? आ पता चले हो तू बच्चा जनमली हन हमरा आ तऽ रखतै आब अरे बा आब हम हमर किया शेर जनमेबा छोड़लक हम किया जनमेबा ना हैं हम किया बोलबै हैं? छली जखन तू हमरा हे, हम किया मिलै बजबै? लए, हम देख सएह देख के देख तोरा हमरा खातिर हमरा हम फसबै मार ना चप्पल हाँ। खड़का मार हे। ना। बुढ़ारी हे। है मारबै कथी हे, लए कनिया। आब रखते बियाह कऽ हम कथी लए रखबै नहि रखतै तकर हैं? बाद ना। हमर बच्चा नहि छै अच्छा हैं कतऽ कतऽ ककरा संगे मुँह मरलकै की केलकै हम किया नहि गेलियै हाँ। हाँ, अरे सर, हे, मुँह मारलियै, हे, मुँह मारलियै। हाथ नहि उठाब हाथ नहि हैं? उठेबै। तू काल्हि मिलला हमरा से तऽ तू कहली शादी कऽ के लऽ जेबो घर। हैं? आँय? देखियौ। आइ तक हम अपना सह के हमरा काल्हि देह में नहि भिड़ा रे देलियै। बौआ काल्हि जे मिललै हँ तऽ तोरा समझमे कहै छल हमरा घरवला नहि पसन्द नहि घरवलाके नहि मानै छियै तऽ हम एकरा बड़ तऽ समझेलियै जे पसंद है हाँ। तकरे साथे रहो ना हम तऽ छोड़ि देलियै हँ तऽ खुला छोड़ि हम देलियै छोड़ि देलियै तऽ जे हँ मन जकर बच्चा हेतै तकरा से की? हम नहि छी बौआ हँ बाल बच्चा जे के जिंदा नहीं रहा हम कसम खा के कहै छियौ, हमर देख बच्चा लही नहीं। देख लही हमर बच्चा नहीं सामने में देख लही पैतता रे पिलुआ रे टुनकी वाला रे कुत्ता कमीना रे टाटी वाला पौती वाला हेजा वाला मार्की वाला रे तू आइ हमर जिंदगी खराब काका तू अपना बच्चा के क्रिया खाइ छी आय रे कुत्ता जेकरा तू जन्म देली धरती पर जब तोरा ओहि बच्चा के खाइ टाइम नहीं लगलो तो सही बात कहै छै हम तऽ दोसर के बहु छी कहावत में कहै छै ने खाइत घुर्दी दोसर के बहु मिठाई लागै छै जब ख्याल भऽ जाइ छै तऽ खटाइ लागै छै रे सराधुआ आय आइ हमर ई जिंदगी खराब कऽ के से छोड़वा देली आब तू इनकार करै छी हमर जिंदगी तू बर्बाद कऽ के तू खुश रहबी तऽ तो केना बुढ़बा अगर हम हमरा संगे तो फँसि गेलही तऽ तोरा फँसऽसँ पहिने नहि सोचलही जे हँ ओकरा जे छै से बूढ़ भऽ गेल छै कते दिन हमर सैं बनि कऽ रहत आँय हमरा हम तऽ सोचलियै देख, देख, जे तू मरि जेबही तऽ तोरा मरला कियाकि हमर सिया कमाइ नहि छलै हाँ। आ तोरा पास पैसा छलो हाँ। तऽ तोरा पैसा से प्रेम करै छलियै आ सोचलियै तू सबेर से कल मरि जेबही हाँ। तऽ तोरा धन सम्पत्ति के मलकिनी देख, बनि कऽ रहबो हैं? है ना ताहि दुआरे तोरा से प्रेम नहीं करै नहीं कमी जखन तू अपना घर वाला के छोड़ के हाँ। बुढ़वा संगे फंसि सकै छी अच्छा। हैं तऽ कोन ठीक छौ कि बुढ़वो के छोड़ के दोसर संगे फंसि जेबही से हैं तखन जब तू अपने अपना बहू के छोड़ के धोखा दऽ के तू हमरा धोखा दऽ सकै छी तऽ तोहर कोन ठिकाना छै ए, छोड़ हमर, छोड़िया हाँ, छोड़। छोड़िया ए। मौगी छोड़िया मौगी से के धोखा दै छै मर्दवा नहि दै छै अपना बौआ परिवार के धोखा दै छै। हमर हम पेट आँय? हमर बच्चा आब हम दै छै। तोरा हवाले कलिया तोरा रखे नहीं नहीं हमर हम क्या रखबो हम ठीक क्या है तो रखबो हम जा जाइ छियौ। जा जा देखल ही कभी कभी इंसान बेहतर के तलाश में बेहतरीन के खो दै छै आइ तक तोरा हम कुछो नहि कहलियौ जे जे कहली से से हम तोरा शौक पूरा केलियौ श्रद्धा पूरा केलियौ आ तब एहन के छोड़ि कऽ तू दोसर मर्दावा से फँसि गेलही दोसर मर्दावा कते दिन जब तक तोरा यूज करतौ तभी तक ओकरा मन भऽ जेतौ तऽ गाड़ि पर लात मारि के भगा देतौ आब भेलही ना सही ई धोबी घाट के कुत्ता ने घर के रहली ने घाट के रहली आ हम तऽ तोरा रखबो ने जीवन में न अपनेबो तें तो तू चलि जो बस हम तोरा प्रणाम करै छियै एहन औरत से बुझलीही जे हमर घर के इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचलक अपन दुनिया बहुत बड़ा है देखो किए हाँ तब कथी इंसान के जब एहन तनी कुर्ता तनी के घर में रह के कथी करती इंसान के तनी तनी को लालच बर्बाद कऽ दै छै सही बात अहाँ कहै छी कभी भी औरत के हमेशा दिमाग में ई बात रहे के चाहिए पति चाहे आन्हर हो चाहे लांगर रहे चाहे बहिर रहे बता रहे आगर रहे पागल है पति पति होइ छै पति के दर्जा कोई सुंदर मर्दाबा नहीं दऽ सकै अदर मर्दाबा नहीं कऽ सकै है सही अहाँ कहलियै अइया सुंदर कथी समझ में बुढ़वा आबि सुंदर है आ एत सुंदर तऽ घर वाला छलै कमा खटा के दै छलै कते नीक रहै छै ने आ से जा कऽ ओहि बुढ़वा के कथी देखलियै ओहि बुढ़वा में कथी छलै हम कतऽ जेबै आब? जत्ता मन है तत्ता जो इहे तोरा सजा हो जे कर्म के लिए उ कर्म के फल तोरा भेटे के चाही ई कहै छै ने इंसान मरे के बाद स्वर्ग नरक में जाए नहीं जे कर्म करै छै कुकर्म करै छै धरतीये पर स्वर्ग नरक आ सब भोगि के जाइ छै तऽ तोहर इहे सजा हो आब तू ई बच्चा लऽ के केकर कहाँ आ रण बन भटक बस जे भऽ बौआ गेल। हमहूँ जाइ छी हमरो काम ठीक छै काज जाओ जाओ जो तू निकल हमरा घर से।